आइ हो हमरा बता। रे कह ने, कथी कहै छै? ए जोर से नहीं बोला ना, जोर से बोले के तोरा औकात हो हमरा ला। से तऽ नहि यऽ, से तऽ नहि यऽ, तू राजा महाराजा भेला ने। तऽ अस्थिर से बोला ना। रे अस्थिरे से बजै छी, तोरा लग हमर बोली के हम जोर से बजि रहल छी कि तू जोर से बजि रहल छे? आइ हो, ई झूठे के जे पूरा गांव में हमर नाम घिनबेने छा, आइ ई नीक काम केने छा। कथी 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 कह देलियै तोरा? नहीं नहीं, तोरा हम एको तकलीफ नहीं, कुछो के तकलीफ नहीं रहलियो। अब बूढ़ में जो तू शादी बियाह कैला है, तो तोरा बुझा जो कि हमरा धिया पुता भऽ जाए, संतान के मुंह देख लेम, तोरा अभियो विश्वास हो? रे हमरा पूर्ण विश्वास है, बुझली, विश्वास है तबे हम केली। या अब तोरा केना होता धिया पुता? बूढ़ में धिया पुता होते, पूरा गांव के लोग हमरा थू थू कहने है कि देखिए इस घर के भैया बूढ़ में बियाह करके मंदिर में जाए वाला, ये तू बियाह करे छा। रे हमरा कोई कुछो कहि लगा, तोरा थू थू केले कहने फिर हो रे? कहि दे छो भैया, घिना छी हम, तू नहीं। ए तू घिना रहल छे। कहाँ गेलो, कहाँ गेलो मौगी? देखी दा रे भौजाई। नहीं भौजाई हम नहीं कहबो ओकरा, भौजाई कहै छियै, आई छै आ भौजाई कहै छियै। आइया अहाँ के भागू नहीं अबैया। कैला ना बोलै छी? ए, तऽ कहि जाइ छी सिलिया सिलिया के नहीं बोलू। कथी देखले बुढ़वा में? कथी देखले? हाँ, औलाद पैदा करके दल। हे, एके बार एना नहीं बाजू, छोट देवर लागत तऽ देवरे लेखा रहू, भैंसुर बने के कोशिश नहीं करू। हे, हमरा जे छोट देवर करी ने तऽ ठीक रहत कहि दै छी। घर वाले में हमरा भैया के हमर कोई न छी, हम अहाँ के कोई न मानब। रे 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 सोचली रे, ई जो तो के कनिको सोच ने रो, कनिको इज्जत तू बारे तो चुपे रहा, तू तो चुप, तू से कथी के है ये के है? ये एक दिन में हमरा नहीं चिन्ह जे हम के छियै। नहीं। का कहले से नहीं देखै छियै। बियाह के कहे ने है, हे? सपना जे देखाबो जे तू जे देख जे सपना ना पूरा ना होता कहियो, पूरा ना होता कहियो। ए जोरे नहीं हेतै, कैला तू शराब दै छा? तू माता पिता छने हमर, जो हमरा शराब तू दऽ देला, हमरा नहीं हेतै। जे चीज ला हम विवाह केली, जे सुख ला संतान ला कि घर संपत्ति के रखवाला हेतै, तऽ जो नहीं हेतै हमरा जो। ओ पूरा गांव के लोग थूकै छो, पूरा गांव के लोग थूकै छो। जाओ जाओ, ओ तो ताना नहीं मारे। जाय छी समझावे मात्र लिया, तोरा नाम से हमरा कोई कहती ना कि असगरवा के भाई एना करिए तो साफ के छोड़ के तोरे हम पंगबो। अपने बारे पंगबी ही है, अपने बारे तू पंग देबी ना। जे जर जदर सर संपत्ति चलो छो त दैया देलियो, ता तोरा हमरा पर अधिकार कथी कहू रे? आइए छोट भाई भर के एना बजी है, एको रति तमीज नाम के चीज नहीं के। उस आगे तमीज कथी रहतै? उ जे संपत्ति जे खेत पथार है ने, उ बिघन के बिघन ओहि लागी छाती फाटि रहल है, ओहि लागी बेचत नहीं होइ छै। आ जेकरा मजबूरी रहे से बूढ़ में नहीं बियाह करी है। वएह बात उ अखन के पैदल आदमी पूछते तब ई बात बजबे ने करती। छोड़ू ओकरा बात के ना, बेसी दिमाग में चढ़ेबो नहीं करतो। हमहूँ नहि लै छियै टेंशन। कुछ बोललियै तऽ ल। रोहन खोइ, उसलाई हेल्प चाहिन्छ। तिमी रिग्रेट त गर्दैनौ नि? गएन भने जिन्दगीभर रिग्रेट गर्नेछु। माउन्टेन ड्यू डरको अगाडि जित्छ। हमे साफ कऽ लै छियै, ई बसियो सतियो सब उठले है काल्हि सँ। ए, कथी कहै छियै? कथी? कहलियै कथी? सुनू ना। कथी? हम सुतल छलियै, अचानक नींद टूटल। तऽ सपना देखलियै कोनो खराब से? नहीं, नहीं, खराब सपना तऽ नहीं देखलियै है। की देखियौ, ओकर बियाह भेलै ने बुढ़बा के, तऽ आब हमरा बुझाइए ने। ई बच्चा हो, ई कहाँ बना? एक तऽ बूढ़ जकाँ बियाह कलकी के। ऊपर एगो बात हमरा कहू, ओ बुढ़ा के कते शौक रहै, आँय, बच्चा लिअ के, से बूढ़ जकाँ बियाह कऽ लेलकै। दिमाग नहि, बुढ़बा के एक दिन बियाह शादी केलकै तऽ बियाह केलकै, एगो संतान भऽ कते धन संपत्ति ये बियाह के पर की भेलै, आँय? हे? आ एकोटा जे बच्चा हेतै, उहे रखवाला हेतै धन संपत्ति बाप के ना। रे बाप, सत्य धन संपत्ति गूगल बना के देने है भगवान, से बाल बच्चा होते तो बाल बच्चा के नाम पर करते नहीं है, ओकरा नहीं होते, हम कहै छी नहीं होते तो नहीं होते। घर गोसाई के फेरी है। नहीं, घर गोसाई के फेरी गई। मतलब बात नहीं बुझ, घर में गोसाई नहीं, भूत पड़े है, तखन तो बच्चा होते। भूत पड़े तू ही देखने छी, आ तोरा के कहतो लोग, तोरा के कहतो तो केहन रखतो। पहले हमरा कहू नहीं हटिया, तो से हमरा लोग हाथ पर हो गेल है ना, घर में रहते तो हमरा चुन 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 करती के ना। बुढ़ा के बाद कोन शौक रहे, बाप रे बाप, बउआ लेब, हम अपन धन संपत्ति ओकर नाम पर लिख देब, एहनो कोनो बात भेलै ये। आ बहू के नाम पर कह देतै तऽ कथी होतै, आँय? दुख होइया के तोरा का केना रहै। तऽ हम कथी बहू के नाम पर कोना दौ, के तऽ निमन होत। चुप, तोरा लग नीक बात बजनाइ है नै, बड़ खराब की, बड़ खराब। बाप रे बाप। तू ककरो देखै नहि चाहै छी टोल पड़ोसी लोक के। नहि नहि, बाले बच्चा के नाम पर माथा कर सकै जमीन जायदाद। एकटा हमर मूर्ख आवाज है, हमरा नाम पर कह दो ई घर तऽ कते निमन बात हेतै। गूगलो बाबा पागल है, बहुए के नाम पर कहना दो जमीन तऽ बच्चा के आशीर्वाद। ए शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। प्रणाम प्रणाम बाबा। खुश रहो बालक, खुश रहो। की भेलै? पूरे समाज से आ सबसे बेसी तऽ अपन भाय आ भावो से हम परेशान छी, दुनिया के ताना मारैया। हैं, एते दुखी में छे तू? रे भाई से आ भाबो से कैला तकलीफ में छे तू? की कहू बाबा, हमरा धियल पुतल नहि होइ छै। सब समाज की छपल घर घर आदमी से कहलकै कि चल संपत्ति ओतऽ विवाह शादी कऽ ले। हम बूढ़ विवाह शादी कऽ लेलियै बाबा, लेकिन ओहो कनिया में हमरा धियल पुतल नहि भऽ रहल छै। अपने के नाम बड गुणगान सुनने छी, कुछ उपाय तऽ लगायल जाउ, नहि तऽ हम मरि जेबै दुनू परानी। बालक, तू टेंशन नहीं ले, हम अखन ध्यान कर के देख लिय, तोरा हेतु बाल बच्चा, तोरा संतान पक्का हेतौ। ओहिके लागि की करऽ पड़तै, की करऽ पड़तै हमरा अपने कहल जाउ। किछु नहि। हरेक किछु करऽ के लागि तैयार छी। हमरा किछु नहि करऽ पड़तै, बुझलै कि नहि? ले ई फूल दऽ रहल छियौ, तो अपना कनिया के पीस कऽ सूते काल में ई खुआ दिए। देखिए ही 9 महीना के बाद तोरा धिया पुता हेबे करतौ। आ जब भऽ जेतौ तो अपना खुशी से जे हेतौ से हमरा अपन दिहे। हेतै बाबाजी, चलै छी अखन। कल्याण हो। ओम नमः शिवाय। आब तऽ कथी कहै छै बुझे गेलियै, डॉक्टर साहब तऽ कहलकै सब कुछ नीके है। हाँ, हे डॉक्टर साहब जे चेक कर छल हमरा बड़ लाज लगै छल। ए तो ई भला में तऽ कथी करबै, डॉक्टरी में तऽ हेबे होइ छै। आ लाज कथी करबै, लाज करे वाला बात कथी? एकटा चीज सुनलियै कि नहि? कहलकै ग आ भीड़ भाड़ काम काज नहि करे लागी। आइए अकेले हम करे धरे वाला छी तऽ के कह देतै, हमरा तऽ करही पड़तै ने। ए करही पड़तै, हम केना छियै, हम केना छी से? ये अहाँ के शरीर न हवा काम धाम करे वाला, आ वो मोगी वाला काम करब, लोग सब देखते तऽ कहलकै बहु बैठल है असाई काम करिए। ओ कुछो कहते ओहि बात से हमरा कोनो नहि फर्क पड़े वाला। आब अहाँ रेस्ट करब आ जे कुछ काम धंधा घर के करब पड़तै टोटल हम करबै। हे डॉक्टर साहब कथी कहै छलियै? हाँ। जे हे अहाँ के 3 महीना भऽ गेल, धिया पुता के तऽ कुछो नहि भेल है, बड़ बढ़िया बच्चा है बा। आ कहलकै आयरन चक्की कहाँ दून देलकै या, कहलकै उहे खाइ लागी। आयरन आइए। चक्की आ पाउडर देने दूध में घोरि के पियै लए। उहो देले आइए, तऽ आयरन चक्की खेला से कथी होई हमरा नहीं मालूम है। ए खून जते बेसी रहै छै शरीर में ने तऽ बच्चा ओते हिस्ट पुष्ट होइ छै ओहिसँ। आ एगो बात कहि दै छी, सब दिन के जायब चौक पर तऽ 1 किलो के अंगूर समतोला सब लेनही आयब। ओहि लए नहि टेंशन करू। हे हम तऽ कहै छियै कहूँ जे बेटा हेतै ने तऽ ओकर नाम चनुआ राखब। ए, हम कहै छियै उगना अहाँके जे फूल चनुआ। आइए तऽ ठीक है, बेटा होतै तऽ उ राखब, आ बेटी कहूँ भेली तब? बेटी हेतै ने राम प्यारी, राम प्यारी। राम प्यारी दिल तोड़िया राखब ये। हेतै हेतै, लिए चलू घर जाके बतियाइ छी। अच्छा चलू। मालिक प्रणाम। प्रणाम प्रणाम। अहाँ एहने हाथ पर हाथ धऽ के एना बैठल रहबै, किछु आता पता भेलै कि नहि? तू कोन आता पता के बात करै छै? कोन आता पता के बात? यो अहाँ ऊपर तऽ पहाड़ खसे वाला हवे। देख होशियार चंद, होशियारी नहीं कर हमरा साथ, जे कहे के हौ साफ साफ खोल के कह। यो अहाँ के एतबो नहीं मालूम है कि अहाँ भौजाई के धिया पुता होवे वाला है से? ए होशियार चंद, तू कथी बजै छै रे? धिया पुता वो ओकरा बूढ़ में धिया पुता। यो मालिक एना हंसला से काम नहीं चलत, काल्हि भी अहाँ भौजाई के धिया पुता हैत, आ जै जमीन पर अहाँ के लोभ है वो अहाँ के हाथ से बेहाथ भ जायत। ए होशियार चंद, धिया पुता सिर्फ है उ चलि रहलै है, पेट में धिया पुता रहला से धन संपत्ति छिनाइ नहीं, जो वो धिया पुता पेटे में जे ऊपरी चलि जाए तो कत्ता के धिया पुता। हाँ? मालिक अहाँ के बात तो हमरा आब किछ किछ समझ में अबैया। देखी होशियार चंद, हम हम होशियार तोरा जकाँ ना छी, लेकिन तोरा से बेसी होशियार छी। तू देखी, एक तीर आ दू निशाना। ई मालिक, हम ये सोचे चली। हाँ। मालिक, लेकिन ई जल्दी होबो पर। जल्दी कथी? कल करो से आज करो, आज करो से अभी। अभी, हाँ। तू चल हमरा जोरे। जी मालिक, चलो मालिक। हम ये पाया तक चली कि कभी यहाँ पर हमर होशियारी हो। हमरा जे भैया है बुढ़वा ना, हाँ। ओकर वंश वही हम खत्म कर देबे, ओकरा बाद ओकर वंश न रहतै। चल, चल। चल। पकड़ो मालिक। सुन, तोरा आ तोरा ई संतान के जिए के कोनो हक न हो। हमरा मालिक के साथ गद्दारी, हम तू बच्चा के जन्म देबे? तोरा तो बच्चा के मार देबो। चाचा मालिक, हमरा कोनो शक नहीं है बच्चा के चाचा कहावे से। तोरा तोरा तया ए ए ए पागल कथि करै तू? ए असला केकरा मार देबे हम? लैला कथि भेल, कथि भेल? एकरा एकरा ई बच्चा के जन्म देतै? ए, चुप, तू चुप ले कि नहीं चुप ले? मालिक, कथी करै छ? भुजाई के अपने भुजाई के तू कथी करै छ? है नौकर जने हे मार के नहीं तोरा सठिया गेलक तू की गे? कह दे सिर उठा ना, तू हमरा बीच में नहीं पड़। एकरा मारे के है त मारे के है। हे, लोग तो वंश ला मरे है, आ तू अपने वंश के खून करे चली छा? हैं कौन तो दिया तोरा? नहीं कथी होते, कथी होते नहीं, कुछ होता कथी कथी। यो मालिक, कथी एकरा चक्कर में पड़े छी? मारू ने एकरा। कम से कम दिमाग हो कि नहीं? गाँव समाज में रह जाके खाली लहंगरिया करबा हैं? ई 16 बरस के आदमी छा तू, अब वो बुद्धि अकिल नहीं है। सारा हम हम कथी बूढ़ में तो जाके तोर बियाह बियाह कल को तो तो बियाह नहीं छे तो तो सुंदर के नहीं हैं? वो तो तोर गर्व के बात है। कितना आदमी चाहो कहीं के ना तू सोच लेला एहन कहता नहीं कहते, नहीं कहते हमर कहते, हम हमर का हमरा कहते का का वो। हमरा माफ कर दू, हम धन वित्त के लोभ में आबि के दोसर तेसर के बात में आबि के हम अपने वंश के छली हत्या करी। वास्तव में वो बच्चा हमरे भैया के खून ही तो हमरे वंश भेलै ना। हाँ, तोरे वंश भेल। और एक तो टोल पड़ोस घृणा करबे करी। तोरा भाई बजा से, आ तू घर के लोग करबा त कथी कहत लोग? गोर लगै छी, हमरा माफ कर दू। आई रूपचंद जे नहीं थी तो पता नहीं हम कितने बड़का अपराध कर लीजिए, बच्चा के पाप के भागी बन गई थी। मुझे माफ कर दो, बहुत बड़का गलती करे जात रही है। माफी मांगे के कोनो बात नहीं है। सबसे बेसी धन के लोभ, ई धन के लोभ हमरा ई पाप करे पर मजबूर कर देलक भाई। हाँ, एहि दुआरे कहै छियै पैसे बड़का नहीं है, सबसे बड़का परिवार है। बुझल ने? ई परिवार सार, है। ई सार के वजह से हमरा मालिक, मालिक के मालिक, हम अहाँके नौकर छी मालिक। नहीं नहीं के बात कहता, एहि सार के 2 रुपया दै छ पेट पोल छ, आ लेकिन ये तोरा सार- घर बिगाड़ आई है। ये सार हमरा रहल कहत कि वंश होतो तब जमीन फटतो तब कुछ न होतो, ई सार के वजह से हम चलिए भाग गेल। एहन एहन के तो हम तो कहै छियै घर में राखा नहीं। भौजी। आ भौजी के लगा जा घर है। चलो चलो, हमरा माफ कर दो, ई बात से भैया के नहीं कहबे भौजी, काट पकड़ के जा, जा, माफी जा। मांगै छी। तो सार, तू घर में काम करबे? हम करबै, ई मालिक के छोड़ि देबै। अब तू छोड़ आ चाहे नहीं छोड़, तू चल हमरा में कनी गोबर फेंक के कनी फेंक दे। हाँ, लेकिन 200 रुपया लगतौ। हाँ, तो आदमी के गोबर उसा सब कहि दै छु पहिले। ए, जा अपन काम कर। भैया, भैया हो। हो, सुना ता। आई हो, ये हमरा बता। रे, कह ने, कथी कहै छ? ए, ये जोर से नहीं बोला ना। जोर से बोले के तोरा औकात है हमरा ला? से तऽ नहि यऽ, से तऽ नहि यऽ, तू राजा महाराजा भेला। अपना घर नहीं देबो, नहीं देबो। केहन कनिया आनि कऽ धऽ देलकै, केहन नहि आनि कऽ धऽ देलकै। घरमे एकटा ने काम काज करी ने कुछो करी, आ भरि दिना रहै छै पलङ्गड़ी पर सुतल, आ कतऽ की करतै नहि करतै थाहे नहि छै। आ ई कनिया आनि कऽ केहन बुढ़बा धऽ देलकै। एहि बुढ़बाके तऽ हम की नहि करबै। आ ई कनियाके देखै छी हम ककरा जरे फोन करे नहि करे थाहे नहि है, की करत नहि करत। कतऽ से लाबि कऽ दए निखा कनिया? हैं, कीन कऽ लाबि कऽ दए? कहै छै कि केहन कीन कऽ आनि कऽ नहि देतै? ककर तो नहि आनि कऽ देतै? पलंगड़ी पर टांग पसारै छी, अपन बाप के पलंगड़ी के टांग पसारै छी। तोरा मोबाइल देने छौ फोने करै लए? हैं? फोने कर, कथी फोन नहि करबै तऽ बाप माय फोन नहि करिया तऽ लिए तऽ एकरे आर के मुँह देख कऽ बैठिए। खेत में छै खेरी, खेत में छै आलस, खेत में छै गहूम, से नहि करल होइ छौ? आँय, नहि करै छी, कथी देबै? ई लाभ धबै लिए की कहै छै, खेते मे जाइ ले तऽ कथी लाभ धब छी? तऽ पलंगड़ी पर कोन चौरा जरे फोन करैत रहै छै? कोन छोड़ा जरे फोन करतै? ओकरा नाम दोष नहि लगौती हमरा। आ छौड़ा औतै तऽ हम देखा दै छी। हाँ हाँ, देखा दै छी। की करत हमरा? की करतौ तोरा? बिना हम तोड़वा देलियौ तऽ तू हमरा एने कहिए दे तोड़वा दै छै। पहिले हम नहि छलियै तऽ काम धंधा नहि होइ छलै घरमे? काम नहि होइ छलै। भरि दिना ई पलंगड़ी पर सुतल रहै छै, आ हमर बेटा के ई खाय नहि दैया, पियऽ नहि दैया, कतऽ रहै हे नहि रहै। कोन छौड़ा जरे हमरा लग केना नहि बाजत न? जते के नहि कहै छै तते चढ़ले जाइ छथिन। चढ़ले नहि जेबै तऽ केना नहि जेबै चढ़ले? हैं, चल जो हमरा उधर से। कतऽ चल जेबै? कतऽ चल? हमरा बाप बियाह कर ले, इएह करके लाबलखिन। हाँ, चल जाइ किन छी। जो जो हमरा कतऽ जतऽ जेबै? कतऽ हमरा हाथ कैला नहि जेबही से? हमरा कैला नहि जेबही? हम बेना कर रहबो, जो। कतऽ जेबै? चल जो हमरा उधर। बियाह करके कथी लाबलखिन? नहि। कथी बियाह करके लाबलखिन? बियाह करे ला लोग को काम करे ला, काम खेत में काम नौकरानी करे ला। लाबलकै, नौकरानी। नौकरानी नहि लोल के, एकरा पलंगड़ी पर फोन करे कर लागे, छै, खाय लए फोन करिया हेलो हेलो करी ला। तऽ करबै ने हेलो? ककरा देले फोन करैत रहै छी? करबै ने, तकरा देबै मन, तकरा देबै। तऽ जो तऽ तऽ जो, हमर बेटा के आबऽ दे। आ गेलै हमर बेटा कतऽ? कतऽ जे कतऽ मरै चल देतै, कतऽ? हमरा मरतै जरतै, कैला मरतै जरतै? जहिने में तहिने बेटा, एकोटा के तऽ करनी धरनी सारे बस ई घर बनेलो छै घर। तऽ घर नहि तऽ कथी है? कथी है? घर नहि तऽ कथी है? कथी है घर कथी नहि? एकरा घर कहै छै? तऽ कथी है? की कहै छै, गाय माल जे बैठे छै ने, तहिनो घर नहि। तऽ बाप लग से लाग। बाप लग से लाग लाबलियै तऽ ठुसि कऽ देना छौ घरमे। तऽ कथी चीज दे ने? की नहि दै छै, की नहि दै छै? हरदम कथी रहै छौ भेल आइ कतऽ? कहै छै की कैला एना माय के झगड़ा कर दै छै? टांग कपार लग करै छै, कैला अहाँ नहि करै छियै है? कहियो हमरा माय के अहाँ सुख नहि न दैत रहै कथी छियै। सुख देबै? कथी सुख देबै? कैला बुनिया के झगड़ा करै छी? गाँव तऽ कथी कैला के बुनिया अहाँके? कुछ नहि, की करबै? कथी भेलो के माय के? भरि दिन रहै छौ पलंगड़ी पर सुतल बौआ, आ खेत में देखी माल जाल चरै छौ, गहूम तहूम कतऽ छौ कि देखलियै? कहाँ छौ लाख से नहि लाख देखऽ। खेत ककरा जाइ छै। जरे फोन करैत रहै छौ, नहि करैत रहै छौ? देखी तऽ माय कथी कहियो के केकरा जन तऽ फेर फोन करैत रहै छियै? ककरो नहि, माय बाप से फोन करैत रहै छै। आइ गे बुढ़िया, माय, एनी सुन ना। कहना। आइ तो हमरा देखता ते बूढ़ हमर माय भऽ गेल, आ बूढ़ो बूढ़ तक हम जुन माइये ले। मारिते थप्पड़ से ना तार दम तोला हम। जुन माइये लड़ियो, हमरा कथी कहै छी? जुन थुनका पर थुनका चलबैत रहै छै, बिगड़ल बागल मौगी जिका से हम। आइ गे माय, आइ देखऽ तऽ हमर माय भूल भऽ गेल, आ जते भूल तनी हमर माय काम करैत रहतै। आँय आँय, कर तऽ घरमे काम धंधा कर के चुन ठुसैले कते। ठुसला नहि देबी तऽ तऽ हमर माय तोरा देने केला बियाह करा देलको? ठुसला नहि, हमर माय काम करते बोले बोलता, आ तू पलंगनी पर सुतल रहबी तऽ सब काम हमरे कर देतै, नौकरानी जखन किन कराबे करते खाती। जब मैं कनिका मन लग के फेंक में खेत में रही, सब खेली तो लेलके बुधेसला के बेटा सब रहे, ओकरा बकरी चरा चरा देलके का। जुन तू देख। हम केना कर? हम तऽ जइमे करै छी, अहाँ जेबै तऽ नहि होतै। नहि जेबै हम। हैं गे माय, लात लाथी एकरा हम देखा दी जाय हम। की करले? तू लाथी ला माय के। चल जाइत रह घर दुआर छोड़ि कऽ। आ चलि जेबै तऽ चलि जेबै, मार एकरा पहिले। ऐसे भी हमरो घर में हाँ। एको रति मने नहि लागै। जो ना जो, कथी देबी खान देबी, जो। जेबै ना? घल जाइ छै गाने, घल जाइ छै एकरा जी के हमरा बोलनी होती के। हमर बाप की कऽ देबो दोसर। दोसर कऽ दे हमरा। दोसर कऽ देबो। जो, हमर माय दोसर कऽ दे, जो जो जो, भाग भाग। ला दे। कते चीज देलक हमर सब कुछ ला ना। मार मार के मार मार। छोड़ दे ना, छोड़ लो, छोड़ दे। हम छोड़ दे। सबके चीज देल सब के अथी कर लेबो। जे ना। ना तो ना मवा दिया हैं हमर बाप को तू बाप बाप नहीं तो कर ये मैं के छोड़ दे हमरा मैडम झगड़ा कर दो तोरा तू हमरा मारै छी ना तोरा हमरा छाड़ दो छोड़ दे दाई बौआ छोड़ दे चलि जेतै चलि जेतै छोड़ दे चल आई के बाद हमरा माय के हमरा माय के पुत्र कोने तो कहि तोरा हम हमरा माय के कहलियो तो हमर बाप घर दुआर नहीं निकता के बियाह कर देलका आबाद है ओकरा सब कुछ चाहिए ना तुमको बिना सब कुछ दिया देबो बुझली ना मार तोरा मार देबो हम हमरा हम तोरा मार भाग हमरा के हमरा के भाग बताओ पहिले नक्शा सब अपना खा नहीं देबो नहीं देबो नहीं देबो छोड़ दे बौआ छोड़ दे नहीं देबो छोड़ ना मार तू छोड़ दे छोड़ दे पकड़ पकड़ सन सन अखनी नहीं छोड़ ना नहीं देबो छोड़ दे नहीं मारही ना अखनी पकड़ ना जो ना तो जो ना मार देबो भाग हमरा दही ना बौआ भाग हमरा के मार हमरा के छोड़ दही ना ये बुढ़िया मार दे दे देखी मार अरे बौआ अरे कथी ला तोरा घर में सब दिना दीदी एते झगड़ा लड़ाई होइत रहै छौ गे की कहियौ भरि दिन नहि छै घर में कनिया हाँ। आ बोलू फोन करैत रहै छै आ हमरा कहै छै जो ना बोलू खेत जाउ ना खेत आ उ रहै छै घर में आ वहिला बौआ एलै तऽ वहिला दुनू गोरे के होइ छै लथाइ भाग हम मार दे छी कनी हाथ हो मार दे अरे बौआ अरे शांत रह रे अरे अगर काकी अगर महानिक तहिया बोली विचारे रहे कनिया के अच्छा बर्ची कोन छलै कोना दही आ बाबा बाध में जाके ओकर अंदर में सब सब ई ई ई ई सब बिगाड़ नहीं एकरा एकरा सुन एकरा मार दे सब तो हमरा बियाह करा दे हां अरे ये ना सन गल जखन गैला बजै छै घूस ले ले घूस घूस आँय, हम घूस लेने छी मार लगम तो तऽ सन गल जखन करै छै ई छौड़ा आ कनिया आ दुयनी जैलाब आ हम नहि बिगाड़ने छियौ उ छौड़ा बुझाइया सनक तनक गेलौ देखी केना मिर्गी आयल जखन करै छौ अरे ओ नहि कना करै छियौ देखी रे एकरा मार देबे हम नहि नहि मार और हमरा बियाह कर के फंसा कर आ जहिया बियाह शादी जे नहि होइत रहो आ मर में बर बराती सब जे आब घुरि घुरि के जे भागो आ तहिया या कुलटनमा के तोरा दुहार के माटि खून देने रही हमर बेटा के बौआ बियाह करा दे बियाह करा दे देखै छी देखै छी देखै छी सब दुबे ई साल अपने दू तला मकान मार लगा आ ई केल का मोगी का दला का भर दे फोन देखै देखी देखी आ ये गौरा जी एकरा बोली विचार नाम के चीज है अपना हाँ? देखी जरा सनका जखन करे छौ देखी त देखी त देखी त अरे भोना कैला करे छी रौ आय तोलो मार देबो तोलो तोलो मार देबो तोलो तो आदमी जा तू बियाह करा करा हमरा ए आ बेसी जे भोना करबे त बूढ़ो छियै त की त करे हड्डी तोड़ि देबो तोरा मार देबो लात लात आ कनिया एकरा से नहि लग कनिया दऽ दऽ है कनिया कनिया दऽ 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 हम बियाह के रोकै छियै दऽ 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 हम रोकै छियै तोहर कनिया छोड़ि दऽ बियाह के हलाउ दऽ दऽ ओकरा कोइला मारै छी नहि लगबी घर वाला के को मारल कहिए खून खा आ गई हो बा हो बा मुरली मुरली मन ठंडा भेला है गलिया पेट के हड्डी तोड़ि देला हम देख लेबै एकरा झटिया वाला लाठी हम जाइ छी तोरा हम ठीक नहि करबो मन ठंडा भेला क्या खेबी आर खेबी ये my दंग ओ बेला देबै हम रौ। की बुझै छी बेला देबी आसान छै किछु छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे ना। कोन जवाब दे भगवान घर में तोरा सन के मौगी नहि हेतौ। मौगी की मौगी की हां एहने करतूत रहै छै। आब तऽ तुमरा हाथ लगेले ना तखनी फोन कर तखनी भीतर कर। भरि दिन ओ सब फोन करे त छौड़ा के मारै छै, छौड़ा आबै कमा खटा के। सुन ना। मूर्ख जमात बुझना छी, मूर्ख छी हम। ना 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 नहीं मार। सुन रो छोड़ दे। मैं मुँह मारा हमरा कहतो। सुन सुन देख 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 तोरा सब सही के बैठल तोरा कथी कथी सुन। सुन हां सुन कहै छी बात सुन जो कतो चोट बात लागि सुन गेल। मुँह में चप्पल लग मार। सुन ना कहै छी। जवाब दिए भगवान। ये मैं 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 सुन आ त बेटा के जान जा तो सलाम करे छै। ओकरा कैला साला करबे। सुन सुन बात कथी है आपका जेहने मन हो ने ओने कर तू काल्हि सवा से फिर कथी भी ना खाइ छौ रे। बिल तोरा से बिल दिन ना देबो जते सामान देने छी ना सब सामान दे हमरा तोरा दियो बुझली। तोरा सब देबो, तोरा सब देबो। तू काल्हि सवा हमरा पहिले खाने दिए ना छी तो कहिया बियाह ले छोड़ दे चल। बुढ़िया तू नहीं मिलना है। चल छोड़ ने दाई बेला देबै। चल चल। नमस्कार आदरणीय दर्शक बिन, अखन अपने सब किछे देर में जे कॉमेडी देख लिए हैं वो अपने सबके समाज में घटल घटना सब वास्तव में साउस पुतोह में एहन किस्म के घटना होइत रहे छै। ताहि घटना पर आधारित हमरा सब कॉमेडी बनेने छलिए हैं जे अपने सबके जरूर नीक लगल हैत। आगामी दिन में हमरा सब केहन घटना अहाँ सबके सर समाज में भऽ रहल छै ताहि पर हमरा सबके कमेंट बॉक्स में अपने सब टिपू। आगामी दिन में ओहन किस्म के वीडियो बनबे के हमरा सब कोशिश करब। नमस्कार, धन्यवाद। धन्यवाद। हाँ तऽ ई घरेलू हिंसा, घरेलू हिंसा ई छियै जे महिलेटा संग नहि होइ छै, जेंट्सो संग भए सकैए। कि कते लोग दहेज लेने रहै छै या दहेजके लालचमे बहुत लेडीजो हिंसा करै छै, जेंट्सो हिंसा करै छै। तऽ ई नहि समझब कि लेडीजके हिंसा मात्रे होइ छै। तऽ हमर चैनलके नाम छी मैथिली तरंग, देखै लए नहि बिसरब, लाइक करब, सब्सक्राइब करब, कमेंट करब बस जरूर। ई हंसी हंसाउ छलैया, ई हकीकत नहि है के। आ देख लेलियै कतनो मारि जे मारने होतै तऽ बुझबै कि भगवान के चरणामृत आबि रहल यऽ। ई बस अतबे छलियै। हाँ, जरूर नीक लगल है तऽ साथी सब में जरूर शेयर शेयर कर कर देबै। और जाय जात इहो बात कहै छी कि बेल आइकन दे देबै मैथिली तरंग के। नमस्कार। मन सुखा कते मारल के देखै छियै जे उधर खाली आइ जाइ छी ओकरा आइ देह ससारि देबै, मार केना छै। ए फुलचौरिया, ए फुलचौरिया, ए फुलचौरिया, एकरा कान में जेना ठकरी लेने आइ गे, ये की करै छी? ए देखै नहि छी कथी करै छियै? आँय कथी कहै छी? कतौ से आबै छै आबै नहि चिचियाइत रहै। आइ गे गे घर वाला जगह छलो तोरा खोदाइ छल जातो तोरा मारने नहि छलो गा, अन्ना के लिपस्टिक घसै छै। तऽ कथी करियै? आँय कथी करियै? एकर पीछा पीछा जेतै कि अहाँ संग हमहूँ जाउ फेर कोदारि पारै लए? गे कोदारि पारा नहि जेबही, घर वाला जे बुकेटवा आ जेतौ तऽ केकरा कहबै घर वाला? आइ डोले ने फिरना केकरा कहबै घर वाला? आँय? कथी डोले ने फिरै छै? आ घर आबि कऽ खा लेतै तब देती नहि के फेर? खा लेतै। अगे जाले तू जल के टुकड़ा देते कि एकरा तऽ हम भांगि देने रहिती। आ काल्हि धांगब, आइ नहि छै धांगै। खाली एकरा अपन- 24 घंटा हमरे अथी नजर लगबैत रहै छै, जेना क्रीम लिपस्टिक दवा लगबै छी। ने तोरा सुंदर तो मुंह कान दऽ तते हो ने, ने तऽ तू तऽ हेलीकॉप्टर। आ नहि छै, नहि छै तऽ कथी लए करी? अब ना उड़क ने तऽ हम छोड़ हम पनरा देबो अखन तोरा। हमर देह गरमायल मत्ता हमर एकदम पूरे हो अथी सने की गाल। हाँ तऽ कथी करियै बा? कथी करियै? जानै छै। ससारि दै छै। बुझली? सब दिन सनकले रात कऽ बाइत रहै छै। सनकल जखन हम देखैए लए जाइ छै। सनकल जखन हम करै छियै गे। तऽ के करै छै? की करै छी? आइ दिन से हम कुछो कर कर दा, बुझलियै ना? कोनो कामो न कर दे। आ देख नहीं कर जा। तू धमकी का देबी। लोक के लिपस्टिक लगबैत रहै छै। खाना नहीं पका दो, ई नहीं कर दो, जो ना होकले कर, हम नहीं हाँ, हाँ, जाओ कर ले। आ दुनू हाथ ठुसि ले। अच्छा जो ना तता जाने से तता। कतऽ जेबै? कतऽ जेबै? कतऽ जेबै? आ चल जाओ अपना तब पछतेबै, बुझले? घर में जो ना नहीं दिया। हार ले। से अहाँके बताबै छी ने कतऽ जेबै, तकर बाद पता चलत। हमहूँ दहिने छी। नहीं कतौ जिया गे। हाँ, हाँ, नहि कतौ जेबै। जो ने नहि कतौ जेबै, जो ने ने। देखी तू कतऽ जाइ छी। तू कतौ चलि जेबही तऽ हम कोना करब? चलि जिया दोसर बियाह करी, हम नहि नीक छै एहन देखैमे, तू चलि जिया। तऽ तोरा मुँह में तऽ बुझा तोरा सोना लटकल आ नहि नीक छह। ले ठीक है, ले हमहूँ जाइ छी अपन। सारी मौगी मेहर के चक्कर में कथी ना बुआ की कहिया भाई, जहिया से बियाह गेली दिन प्रतिदिन शरीर घटल जाइए। आ कथी के बेसी कहबै तऽ नैरा भागि जेतै। हमरे हम कुछो दिअ पड़त चूल्हा में। ले छोड़ दे, ले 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 जे मन जे कर ले जाइ छी हम नहाय ला, आ हमहूँ जाइ छी सुतबे अपन। ले आइ जाइ छियै बुढ़वा तऽ चलि गेल भेड़ा चढ़बै। आइ जाइ छी ने हम प्यारी के प्यार मारि कऽ दै छियै, नहि तऽ ओ बुढ़वा के जे देखैत रहै छियै तऽ बुझाइत रहै हमरा कहलियै एक तऽ रावण जकर मोछ आ ताहि पर भस्मासुर जकर दाँत जे देखैत रहै छियै तऽ कहलियै ओ बाउ बुढ़वा के तऽ नामे से हमरा बुझाइत रहै शरद चापि देलक। तैयो लेकिन चाहै छियै, लेकिन एखन नहि हेतै बुढ़वा, एखन ओ भेड़ा चरबै लए गेल हेतै। सब दिमाग आबै तोरा के कहलको आबै ना? एना नहि बोलले। तोरा जे नहि देखैत रहै छियौ, तोरा जे नहि देखैत रहै छियौ तऽ हमरा आइमे टुकुर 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 तोरा आबै कहलको के? आँय, तोरा आबै कहलको के? बुढ़वा के देखलियौ टुकुर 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 भेड़ा चरबऽ जाइ तऽ हम कहलियै ई एहन बड़का घड़ी तऽ कखन तो नहि भेट सकैए। तऽ हम सब चलि देखैत रहै छी, वएह सब देखैत रहै छी। अखनी हाथ ताथ कटाइ दीदी की हेतै हमरा से सोचता। गे गे, गे, हमरा हमरा छाली के कहलको आके पकड़ि लेले फटसी ना। तोरा जे देखबे करलियौ एहन भेलै बुझाइ छलै कटरीना कैफ जखन हट हट। तोरा कहियो कथी आबै छोड़। ए सुन ना गे, तोरा एते जल्दी छला आबै तऽ? तोरा जे एक जूता को चोरा लेलको तो से बात हमरा कथी भेलै गे से गे? टांग दिसन देखलियै तू? ई जूता के बात, ई जूता के बात बड़का कहानी है। कथी कहानी छै? दिमाग दिमाग नहि छौ कथी? दिमाग दिमाग नहि छौ? तू रंग के जूता पिन्ह के आबै छै, लोग की कहतै पगला। पगला के बात नहीं करते, प्रशंसा हमरा चलि प्रशंसा छै, फैशन शो खातिर तोरा देने छौ दुईटा दुई रंग के जूता। हमर बाऊ आनि देलकै। हमर बाऊ ई जूता के बड़का कहानी है। हमर बाऊ गेल रहे तीर्थ यात्रा पर तऽ एकटा जूता जानकी मंदिर में से चोरा लेलकै आ एकटा जूता भऽ गेलै ससुरारि, बुझली? ससुरारि गेलै तऽ अपन साढ़ू के बेटा वाला आनि देलकै। ई दुनू जूता जे लगा लै छै आ ठड़ा जे भऽ जाइ छै तऽ आमिर खान जकाँ लगैत रहै छी। हाँ, हाँ, लागि रहल छै आमिर खान। ई कर न तऽ दुई रंग के एक साइड दोसर रंग के शर्ट सियाले, एक साइड दोसर रंग के फुल पैंट कनि काटल राख आ कनि सियाल राख। पूरे रेहा स्टाइल। रे स्टाइल। ओने सिंह तऽ हमर भतीजा है, लेकिन ओने सिंह लगे भतीजा छौ। गे सुन ने एकटा बात। कथी? तोहर जे लिपस्टिक जे देखै छियौ लाल लाल तऽ हमर देह पूरे आ हम इनार पानि लऽ कऽ ढारि देबो देह पर कऽ गुद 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 कर ली जेबै से। गे कोनो हम खसी छी? आँय? एते बाबूजी फेर दम से देबै खातिर उ कहलकै हम खेत में जाके दए देबै, चलि एबै। गे, कनि चल घर में एकटा चुमा दिया। कतऽ घर जेबै? ई घर जाइ छी अखनी। दे बड़ मन करैए ना देखै छी। जे तऽ से जेना जेना एली तेना चलि जो, बुझली ना? चल। हम नहि जेबै कतौ, बाबूजी आबैत हेतै। गे, सुन न। हाँ, बोल न। आब तोरा ले बेटा वाला मिनी स्कर्ट घर करी एते से गंजी पेन कऽ अपन फटफटिया पर स्टार्ट कऽ कऽ, बुझली? तू हमर रानी आ हम तोहर राजा बन कऽ। हमरा नहि छै पिन्हैके, बुझली ना? एतने टा घघरी। गे, एना नहि कर। हाँ हाँ। गे सुन हमरा न। भागैके छै एहिठिना से, बुझली ना? सुनै छियौ तोहर घरवला गिरगिटिया मुँह वाला खाने विदेश चलि गेलौ। हाँ हाँ विदेश चलि गेल। कते कस के चिचियाइ छै। आब तऽ अपना सबके रसलीला करे ला कोई नहि रोकतै। हाँ हाँ कोई नहि हमर बुढ़वा घरे में छी तऽ केना कोई नहि रोकतै। कोई नहि तू सुन ना। अपन कुछ कुछ बोल देली मन में तो आब जाय के की कहिए एकरा ई तऽ कपार दुखा दे एते बुढ़वा बिन मतलब के अखनी देखते तऽ फेर हे ये तोरा सुंदरता के खातिर हमरा एकदम फिकर रही है बुझली। तोरा सुंदरता में एक रत्ती कमी नहीं आवत हो तू बुझले। हाँ हाँ के हम अपना अंदर पेंट तलिक बेच के लगानी तोरा में कह देबो। अब तोरा मिले ला कि हम कुम्हरो के बहाना से अंगूरो बहाना से हमर बकरियो बहाना से चलियो। तोरा संगे रहबै तऽ हमर अपन खुद सब कुछ बेचऽ पड़ै छै। के कनी चल हटा देबो। नहि जाइ छी अखन आबै दे बाबू हम नहि जेबै खाना साना पकबै छी फेर एतै खाय लए मांगू। तू लैला मेरी हे भगवान छोड़िए देबै हम काम करै लए। तेरा मैं रंझा हूँ तू लैला मेरा। हे भोरे पर नहीं तोरा बाल के कसम कहै छियौ तोरा से हमरा बहुते माया यऽ। हमर बाप के कसम देखाइ छी हमर बाप के। गे हम अपन निचला बकरी के कसम कहै छियौ तोरा से हम बड़ प्रेम करै छियौ। मैं घर में बुझलिए तऽ बता दे। ओना नहि धकल लगे हमर ई कुंवर के हड्डी एकदम मारने रहे ये तोहर पाँव से हिलैया। आब छातिए फुटल। आ कथी बनबै छी हमरा ले स्पेशल आइ देखै छी प्याज छै अथी अंडा के फ्राई गए खस्सी के मांस ठुसियो भरि पेट। खस्सी के मांस खा कऽ अब तो अपना सब चोट में चोट। जो खा के तुम सुतना ढाल देबो बुझली ना। हम तो सुतल कनिया चल बाबूजी चल बाबूजी। कहै छियौ माल जाल के सानी लागल हगा कि नहि लागल हगा? आइरो हाँ बाबूजी लगा देलिए। आइ सार फेकना के बेटा गोर लागै छियौ बा। गोर लागै छियौ बाउ। सार जाउं के हम घर से बाहर निकली ने सार तू हमरा पुतहुआ आइ के तू कथी करैत रहै छी रे? गौ आइ छौड़ा कैला आइ चला हे बाबूजी खाए नहि छै आबैत रहै छै कुछो कुछो बाजैत रहै छै। सब दिन देखै छियौ हम घर से बाहर चलि जाइत रहै छियौ तऽ तोरा घर मे आबैत रहै छै कैला आबैत रहै हमरा छै? की था छै ओकरे के पूछ कर। तू जानै छ छौड़ा विदेश नहि छ साउस मरि गेल छ ताब जे अबैत रहै जही। कहलियै से चलि जाइ लए तऽ कहै छै कि से नहि बैठै छियै खाना साना खा के जेबै। अरे सार ढकना के बेटा तू हमरे घेरा में लटकल रही छी। जाऊं जे देखली हम घर काका के सार तोरा बढ़ेबो कि ते हम राति के। नहि उड़ात नहि उड़ात तू हमरा घरे खटी ला अबै छी रे। सुन ना हमर कथी कहै छै घर में सलाइ छलै मूस लऽ कऽ भागि गेल तऽ हमर माय कथी कहलकै से जो गिरगिटिया मुँह वाला वाला से ओकर कनिया से आगि मांगि लिअ तऽ काका धर्मो धर्म कहि दिअ। सार तोरा धर्म धर्म के पाँच तोरा बतबै छियौ हम तोरा। अरे सलाइ जे छलो भेट गेल तऽ हमरे पुतहुआ लाबऽ के छलो गे तोरा। गौ काका तोहर पुतहु के जे आगि का तोहर पुतहु के आगि जे होइ छै ओकरा से बेसी लाइट मारे ताहि लाइट मारे दुआरे। एक लाइट मारले जाऊं जे देखली हम हमर आगि स्पेशल पेट्रोल हारल रहै छै। अहाँके पेट्रोल की तेजाब रहै छै। देखै देखै ए भागबे कि नहि भागबे रे तू? आइ के बाद एले सात उनाइत के टंगाई देबू तोरा। नहि गो नहि गो हम गुड्डी भाग के नहि करब। गुड्डी के मात जान से आ देख तोरो कहि दै छियौ हे देख देख मार तोरा समझा दै छियौ छौड़ा घरे नहि रहै है के तऽ तू ये नहीं होनी लाबर लाबर बेसी नहीं करे रह। बाबूजी हम कहाँ कुछो करै छी। कहाँ बाबूजी करे जाऊं जे हम निकले छी साँझ हमरे भेड़ा में लटकल रहे टाट रगड़ तकैत रहे कहीं एक बेर देखैत रहे छी तऽ निकलली तऽ तोरा जरे लगाम के चुन एकर भऽ जाइत रहै हमे। एहन काम तोरा नीक लगैत रहै छौ हम हदो बदम घरे में रहबै कहाँ जा ई खेत पथार के देखते। नहि एतऽ नहि दाइ दिन से कभी चलि गेल। जा भनसा भात करेगा एते माल दाल के सानी लगा दिया लगा देली ठीक से रहिया ये नहीं तो फेर हम चलि जाइ छियै तऽ फेर ओकरा फोन कऽ कने बना लिहा तू एते ला ठीक से रहिया। कहूँ जे बुझि गेलै विदेश से तऽ हमरा तऽ घर से निकालि देतै, कुछो देबो ने करतै। एकरा से कनि बचे के रहऽ पड़तै। बाप रे बा, अखन तक ले छौरी हमरा एला बैठा देलकै गा। हाँ, अखन तक ले नहीं एलै गा। कतऽ हम लगबै छी से नहि लगे है। लगबियै एक बेर आरो हम। बकरी बकरी आ बकरी हटाओ, चलते हैं। हाँ, फोन गेलै। हाँ, हेलो हेलो, आएंगे कतऽ छियै? ए, हम देखी ना अपना फेकना फेकना बड़ा में बैठल छियै। हाँ, नहीं भी हम बकली चलबै छी, बकली। हाँ, तो बकली है। हाँ, हम चला देबो यहाँ ना है। फुनौती लेना है, फुनौती दोनों गोरा पाइप डाल के पिया। हाँ हाँ हाँ, हेतै। हाँ, कखनी अबी? अच्छा, हेतै हेतै, ले, हेतै हेतै। बाबा बाबा, बकरी कतऽ चलि गेलै? बाबा, हमर माय तऽ मारि देतै गौ। बा गदैया, ओ बा, छोलियो खुलि गेलै। हमर माय तऽ मारि देतै। तऽ बकरी कतऽ चलि गेलै? हौ बा, देखै कि छौरी हमरा खूब काम बिगाड़ि कऽ राखि देलक सब काम। कहैत रहै छी कि नहि मिलबै, तैयो हमरा कहैत रहै यहाँ नहि मिललै, यहाँ नहि मिललै। की कतऽ दूगो गाभिन बकरी हमर बिहरा गेल। कतऽ तकिए जाइ छियै गाँव घरमे हम पूछै लए तऽ चौरिएमे देखै छियै हम। देखी ने, कतहु नहि देखै छी। हाँ। ये दिक्कत लागै छै हमर बकरी के। ये नहि सुनै छियै? आई रे बा, यहाँ के कहै छियै? मना कर ले चोर बकरी भड़कै छै। यहाँ बकरी यहाँ कतऽ लागै छै? हमरा के बकरी छी। तऽ इहो बकरी नहि देखियौ तऽ गाड़ी बकरी छै हमर। आँखि नहि आ चश्मा खोलि के देखू केकर बकरी। देखियौ तऽ हमर पसली, हमर दुनू पसली पियाल गे। माय के माय, बड़ा जबरदस्त लोग छी। अहाँके बकरी छी कि हमर छी? हमर बकरी नहि तऽ केकर बकरी है? केना हमर बकरी छोड़ो, कनि छोड़ो हमर बकरी, छोड़ो हमर बकरी। छोड़ू हमर बकरी, लाउ। हमर बकरी हवे। छोड़ू ने बकरी। हाँ, हमर माय कीन देलक। हाँ, माय कीन देलकै। बकरी किने के औकात नहि तऽ छोड़ू छोड़ू। कहै छै हमर बकरी है, हमरा मान नहि, हम चलि नहि दियौ। केना बकरी के चंग कर के राखि देलकै? बकरिये आ बकरी। हमर मन ना, हमर बकरी तोड़, हमर बकरी ला, आओ, आजा आओ। लोक बकरी के अपन बकरी कहै छै। हमर बकरी, हमर बकरी, हमर बकरी तोड़। हाँ हाँ, हमर बकरी है। अरे हाँ। देखबै तऽ ओने। क्या हमर बकरी है? के बकरी के जबरदस्ती खा दै छै ने। तो राख दे बकरी तू, चल आवाज आता। कथी? आवाज तू चल। कतौ देबै हम तोरा तऽ? आवाज ने बियाह कर, चल। बियाह? हाँ। ए, तोरा तऽ हम बियाह कर। ना तो हमर बकरी ले तो हम बियाह नहीं बकरी अपन केहन छौ? ए नहीं ना, एकदम सलमान खान जी का। हम खूब सम्मान सलमान खान के पाछू। हमर बकरी दऽ दे। बकरी छ। ना, हमर बकरी ना। चंग कर के छोड़ दे। मारबो हम, कहि दै छियौ। हमरा मारबी? मुँहे में ढुका दो अखनी। केना केना गा दे अपने मने। मारै छै कि नहि? बाप के संस्कार नहि देन छ? जे हमरा देने अपन चीज कहै छी। तोरा नहि देने के लकत बकरी चला के मंगे छियै। बाप घर से तखनी एलियै ससुर के घर, हमरा संस्कार नहि देने छै। तोरा मियाँ जी का लोग के बकरी चोराई ढंगे तोरा ना हमर बकरी। बकरी छ। एगो बात सुन। कथी के? हाँ, कहि ने। एक तो बकरी राख ना। आ कथी कहे के कि अपना दुनू लव कर ले। हाँ, हम तोर सब कुछ होइ छै, मुँह में हमर ठुसि देबो अखनी हम। काटली मार के सीधा। आ तो दूगो बकरी गाभिन है के देखी, दूगो पता पेट में है। आ एगो मलका खती है आ दूगो छोटका खती छियो है। बात किन के देन छ? हाँ, बात देने के तोरा ससुर, तोरा ससुर। भागलिए दस की भागलिए से कि? तू तऽ जनंग मारै छ, लगैया भदैया चिफरी पंखैत रहैया। हाँ, मुँह पर चिपरी पाइप देबो। भागलिए। मत बकरी दे चल जो जो। हमने बकरी लग हमने मारे छे। अरे ना हमर बकरी आई छे। अरे मगर फोन पता फोन दे फोन दे फोन दे ले फोन दे। दिन तोरा नहीं तो बुझ देखबी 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 देखो देखो ना। अरे ना मारे छे के क्या पानि सठि गेलै आब चलै छियै। ई तऽ देखलकै नहि ने रात आय नहि देखलकै ले कोनो बात देखे लगे तऽ खटे वाला चीज होइ छै। आय ई हल्ला कतऽ भऽ रहल है? आय, आवाज तऽ हमर बहुत के बुझा रहल है। बकरी है हमर बकरी है देख ए देखो एक के है रे, ई की करै छी रे? ई की करै छी? की करै छी? आइ रे आइ रे लुलबा, अरे तू छा रे? भैया रे हम आयल छलियै आम देखला। रे खीर जकर तोहर चालि रहिए गेलै ने। रे, ओ तोली जब फलाना बेटी के तू जिसकेने रही तऽ 5 लोहिया थूक नहीं नहीं भैया कुछ नहीं। पोखरी वहां पे पंचायती झाल रही था। हमने कुछ कर लिया कुछ। लेकिन कुत्ता के नंगरी के कतबो कुत्ता के नंगरी के कतबो 12 साल घी लगा के सोझ कर देती तो सोझ हेतै तऽ साला तू तऽ से भऽ गेलै। नहीं, नहीं, कुत्ता के नंगरी हम कतबो किछो नहीं सोझ कर कर लिया दे। हम किछो नहीं बोली हम किछो नहीं। तू छोड़ तू छोड़ तू छोड़ ये आय बोली के तो कर लिया। रे अरे ई मौगी रे, भगवान तोरा? दे बाप। रे अरे गधा अरे मैं आगे भगवान वाली चाह नहीं सीधा, तोरा मालूम है कि नहीं? एक भौजी माँ समान होइ छै आ से भौजी के तू हाथ पकड़ि कऽ घिचै छी। क्या पता यार तुमने जी का केला पंखा छै हमरा। हाँ? गए सार के एकरा माइरे पर तऽ हिसका छूट देगा थूक के चटेल के कान पकड़ के उठ बैठ गेल के मुँह तऽ 2 लोटा पियल के किछो नहि तैयो केलियै। नहि सुतै बला। देखी किछो नहीं केलियै हो यार। आइ गए उ गिरगिटिया के पोता तक अनाप शनाप जगन हाथ तात नहि लगल कुने कनिए ला बच गेलै गे। तोरो तो मन रहे छौ 16 आना लिपस्टिक लगा के चोरी चाचर में बोयाल गे। आइ काल्हि के दिन दुनिया खराब है से तोरा मालूम हो कि नहीं? आँय? चौरी चाचर में बेटी पुतोह भकास करे जे बकरी छोलबा जे बुझै छै आगल लफुआ लुचा छोरा सब चौरी चाचर बुआइत रहै छै से तोरा मालूम है ने? आँय? आ जब हमरा बाउर हेबै जे ठेंगा वाला आँय तऽ ओ एतियै ने बकरी चढ़ेतियै हमर रखवाली करती तऽ तोरा कोन जरूरी छै लोग? आँय तू टॉयलेटो जाइ छै हमरा पूछि कऽ जो धोखा हम खोलि देबऽ तब तू घुमि जा नहीं तऽ आइ काल्हि केकरा पर विश्वास है गे? तू लऽ कऽ चलि जेतौ तऽ हम छाती पीट कऽ मरि जायब। आँय दादा देख लेबै जे हमर जे सएह कऽ लै छै बिना हमरा परमिशन के जतऽ मन ततऽ। आँय कहाँ कुछ तऽ भाल हो ने देखी तऽ पीछी में की भऽ गेल है। बाप रे कते हवा लगल काली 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 लोक। हाँ देहा तऽ बुझलियै आदू एकरा चीज नहि कुछो ले उ सार तऽ एक नंबर के भरुआ है। ओहि टोली रही तो एकरा छोड़ी के कथी कहै छै लसल पकड़ के तानि देने 2 लीटर मूत पियलकै कान पकड़ के 35 टोली उठ बैठ करेलकै लेकिन उ सार सुधरे वाला है। दुनिया के हरामी हो एहने जबरदस्ती असगर मरगर चोरी मुरी के देखल जबरदस्ती करऽ लगे। तोरा ई बात मालूम नहीं हो? आए दिन से तू चोरी चाकर के नाम नहीं लिया बुझली? तू घर के काम करेला छै कि बाहर के काम करेला छै? आ ओहो 12 बजे दोपहर में चलि आबै छै। हाँ, ले चल घर चल चल। नमस्कार श्रोता लोकनि, अपने सबके मैथिली नव नव कॉमेडी देखबाक अछि तऽ मैथिली तरंग चैनल के सब्सक्राइब कर देबे और लाइक कर देबे, बेल आइकन बटन सेहो दबा देबे। हाँ, तऽ अहाँ सब हमरा हमर जते सब्सक्राइबर छियै ने, अहाँ सबके बुझै छियै नीक लागैत हैत, आ जे लोग नहि छियै सब्सक्राइबर तऽ ओ जरूर सब्सक्राइब करब। आ अहाँ आरके कमेंट बॉक्स में जाके अहाँ इहो लिखब कि हमरा आरके वीडियो केहन लागैया। यदि जाइत जाइत इहो बात कहै छी, शेयर करै ला साथी सबके नहि भूलब, आ एक बेर आओर कहै छी, घंटी के दबाइए देबै। नमस्कार। एना बैठल रहबै नहि कुछो करबी आब। एह, करबै ने, करिते तऽ छिते छियै। यो चोरायो छिपा के करती तऽ आब ओरियाबो मोरियाबो करी नहि यै। धीरे धीरे बोलू ने, यहाँ धीरे धीरे बोलै छी तऽ जोरे से बुझाइए बजै छी। नहि बजै छी जोर से, के जानते हमरा घर के धक जा गोर लगै छी भैया, गोर लगै छी भौजी। हां हां, खुशी रह बौआ, खुशी रह। केना हाल समाचार? हम बड़ निमन छी भैया, तू सब केना छा? हमहूँ सब ठीके छी बौआ। कहिया अयले? अगले 2-3 दिन भेले, अखनी छुट्टी मिलल है काम से, ताहि दुआरे चलि एलियै घूमऽ फिरऽ। 2-3 दिन के छुट्टी में? हाँ। हाँ, मनीषा केना हो, पढ़े लिखे कि नहीं? हाँ हाँ, पढ़े, एखनो स्कूले गेली पढ़ो। हाँ। बढ़िया से पढ़ा लिखा के निमन इंसान बनाबो। हाँ, तऽ पढ़ाबै छियै, बड़ा पढ़ाबै छियै। अभी देखे तऽ 14-15 साल के है, पढ़ि लेती की? पढ़ि लेते, देखे छौ हम केना गाँव के नाम रोशन करियै, तेहने मनीषियो के बनाबो। हाँ बुआ, हाँ, ओहने बनाबै, कोशिश तऽ ओहने करै छियै। कहलियै कहाँ अयलियै? अहीं संगे भेंट करैलियै। चल ना बुआ, हाथ गोड़ धो के किनका खा न ले। नहीं भैया, हम खा के लिए घरे से कहली तोरा से कनी समाचार बुझ लै छियै। तऽ ठीके है, ठीके है बुआ, बड़ बढ़िया समाचार है। तऽ हम जाइ छियै, निमन से रहिया तू सब। एहि बेर के होली खेल ले तऽ जइहे, कते साल भऽ गेलै होली खेलला? नहीं होते, ओ बेर बाद परसू हम चले जइबो तऽ केना हाँ, होली से तऽ रहबै? तोरा सबके नौकरी है बड़ी हार्ड हो, जब भी तभी तू सब ड्यूटीए में रहै छै बौआ। छुट्टी बड़ी हे, मुश्किल से मिल। आशीर्वाद हो, आ हमरा सबके गर्व है कि हमरा गांव के एगो बहिन भ के तू जाय से पूरा झंडा गाड़ देने छी। ठीक है बौआ, ठीक है। हम अखनी जाइए। अच्छा, आ घर सब ठीक है ना? हाँ। गड्ढा से छला पूरा हमरा देह थरथरत। अई बा, की करी भाई? खा लो ना, खा लो ना। अब बियाह वाला जो सामान सब देखते तो की कहते? उ तो अपने सबके बहिन लेती ना, तब बहिन लगते तैयो तो पुलिस ही नहीं आई, कहै छै स्लिप ले आए हैं। ये सीबीआई नहीं होई छी गे, होई छी सीबीआई, सीबीआई। हाँ, ये ऊ है, हमरा कोनो नौकरी करे के छै, पूछे जाओ। चलि गेलै ना, चलू। आए, ओकरा तऽ पता नहि होती लागल ना, हम किछु पीला चलि एलियै। ओकरा बाप के पता लग के घर में घुसबे नहीं करलियै। एना करू, चुपके चुपके जल्दी से जल्दी बियाह करू, आ ई अब शादी विवाह के अब कई गो सामान और कथी सब बाकी है? बहुते सामान लागो के चुपके चुपके साथ में निकले छी बाजार करे लगे। लड़का के मोटरसाइकिल देवे वाला पैसा पठा देलियै? पठा देने छी। सबसे दहेज वाला पैसा सबसे पहले ओकरा क्लियर कर दी बेटा वाला के। अब हम अंगने में सब बात कर दियो। चल, चल, चल। हाँ, खूब रगड़ू, खूब। खूब रगड़ला तू मरि गेला। बेटा, बम पीछी, कथी भेलै बा? बम कुतना ने, तोरा बाइक के टाइम भेलै। आइए तऽ काटले ने बाइक किनतै। चुप रे, चुप रे, सार रसिया परसिया सुनि लेतै, सार बियाह कऽ देबही। अरोसिया परसिया सुनि लेतै, कथी करतै रुचन के, हैं? ओते दबाव में ई रुचन बियाह नहि करतौ, से बात बुझल बा? तोहनी समझली, तू चुप रह रे, बाइक गाड़ी देतै बुझली, लेकिन लोग के नहि बुझाइ कि दहेज में लेलकै गा। देतै तऽ अपन बेटी को तऽ सोमवार करा के तकर बाद देतै, तऽ हम ई रुचन नहि लिअ वाला है। से बात कहि दै छियौ। ई सार बुझाइ रे, बियाह हुआ दे, जाने हमर सपना पूरा हुआ दे सार तू। गाम हमे कटपट करै छियै। हम पट नहि करै छी सार, चुप चुप। आ चल, अखन के फोन लगबै छी, गाछी दिसन चल, गाछी में सब फोन करबै। आइ हो, तू गाछी में जब तू हम चोरी करै छियै? नहि। ई सार बुझ न, चोरिए करै छी अपना सब, चोरिए। कोइ जानि गेलौ ने, सेहनता लगल ने सेंगराबऽ के, सार सेंगराब दे रे। ए, कुदरमा के बेटा केना मोटरसाइकिल को खूब कुदाबे गाँव में। चुप, आ चल, तोरा बात करै छियै, आ हेतै तऽ काल्हि फोन निकालि लेबै, चल। तोरा तऽ कतेक डर लगे, नहि लगे। चुप ना, चुप ना रे, चुप। बादमे सुनै छी हम। कत्ता, कत्ता, कत्ते नंबर वार्ड? 22 नंबर वार्ड। ए, हाँ, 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 सुनू ना, सुनू ना, कोन टोला, टोला के नाम कहू ने। 22 नंबर वार्ड में तऽ कईटा गाँव पड़ि जाइए ने। ए पाखर टोला, अच्छा अच्छा अच्छा, ठीक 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 ठीक। हाँ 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 यौ अहाँ टेंशन नहीं लू ना, हमरा लग फोन चलि अबै ने, सब काम हम कऽ देबै ने यौ। कानून आँय यौ, लेट से नहीं अबै छी, अहाँके हम पहुँचा दै छी। अखन तऽ आधा घंटामे पहुँचत हमर टोली, राउंडमे जतै ने हमर टोली तऽ हम आधा घंटामे अहाँ पहुँचा देबै ओहिठाम पाखर टोला। जी जी होते लू, ठीक ठीक। तेरी के ई माघ फागुन में की कहू, बालो विवाह तते नहि होबऽ लगै छै कि फोन पर फोन, फोन पर फोन अबैत रहै छै। आ लोक सब बुझै नहि छै कि बाल विवाह खराब चीज है, आ जबरदस्ती कऽ लेलक। अहूँ के बीचे शादी विवाह में यहाँ के मन खराब। हम तो नहीं से या हमरा लो। अहाँ नहीं बोले तऽ कनिका आराम कऽ कऽ के काम ये ई लड़का के बाबू उठै है। प्रणाम बाबू, प्रणाम। आ जी प्रणाम प्रणाम। आ कहली गौ, दान दहेज वाला किछु पैसा, मोटरसाइकिल के पैसा कहाँ पठा देली अपने हैं? सुनो जाओ ना बाबू, एक आदमी के कहने छलियै कि जे हमरा कनि मनि पैसा डाके के, तऽ कहलक देबै, तऽ ओ आदमी अभी नहीं मिलल। साँझ तक दै छी, तऽ काल्हि भोरे तक अपने के हम पठा दै छी बैंक में, बैंक में। बाबू बाबू, बहुत लंबा प्रोसेस के रहले, पूरा चूना लगा रहल है। चुप ना, चुप ना, नहीं करबे आ कहि दी नहीं करता है। तीन बात नहीं कर लगा। विवाहो के दिन नजीक चलि गेल है, ताहि दुआरे कहै छी अपने के। हैंड बैग कीन लेलका। शंभू कहलियै, हाँ हाँ, तऽ कहले इहो व्यवस्था करके है, दू दिन के भीतर में पठा देल जाओ, नहीं तऽ हम बरियाती लऽ कऽ नहीं आयब। तेरी के एना कैला बेचता जकाँ बजै छी बाबू यौ? एते चोरा छिपा के विवाह भऽ रहल है, एना करबी तऽ हेतै? हम व्यवस्था में छी ने, जेहने व्यवस्था तेने अहाँके मुँह पर मारि देब हम। बियाह से पहिले बियाह हेतै। अही कहियौ, बजियौ ने, महिला के आवाज सुनबै तऽ कनि पिघलि जेतै। नमस्कार बाबूजी। ए कनिया, नमस्कार नमस्कार। ए तू तऽ बुझै वाला छह ने, कह ने बौआ के, ओ जे हेतै उठा पुठा कऽ हमरा सबके पैसा पठा देत। हाँ, ए तंग केने ये छोड़ा एकदम मोटरसाइकिल लए तऽ। कहलियै बाबूजी, बियाह के दिन मोटरसाइकिल लऽ लेतै तऽ नहीं होतै, लड़का लड़की वही पर चढ़ते चलि जेतै। देख देख बाबू, अब ई मौगी के बजे है क्या, बड़ बेसी बेसी बजे ऊपरे ऊपरे से बात करै छियै। ए चुप ना, चुप ना। मोटरसाइकिल के दाई ए कहानी लेतै। ए चुप ना तू। कहाँ कहानी बियाह तू ही बजले साथ नहीं तू ही करबै बजले। हम। तू ही बजले, नहीं बजबे साथ, तू ही बजले। हेलो, हे हे बौआ, हे मोटरसाइकिल नहीं देबह ने आ उठौआ नहीं पठेबह तऽ बुझ रिश्ता नहीं हेतै, बरियाती नहीं हेतै। अखन तो हाँ 4 दिन बाकी हेतै से की नहीं एबह हमरा से बराती लऽ कऽ। हेलो, ए ए बाबू, अहाँ एना कैला बजै छी यौ? हम पैसा काल्हि तक अपने लए पैसा चलि जेतै, भेल ने? एना लेकिन नहि बाजू अशब्द बात। 1 बजे तक ले, 1 बजे तक। जी जी, हेतै। नमस्कार, हाँ नमस्कार सर। बड़का बेचता है ये, बढ़िया नहीं पकड़ाए। ये बगल में लड़का बजी बाबू, तो लड़का के कनि ठीको है, लड़का तो महा गधा बुझाइया। गधा। सर जी, हम मनु जी से बजी। ये चोरा छिपा के बियाह को छी, कनि देबे देबे के बात करू। एना करू, अहाँ घर में जाओ, हम देखै छी किनका बेचे भैया के, एगो की करते नहीं करते। जी जी सर, नमस्ते सर जी। सर, कल जाना बाल विवाह होई है, कतऽ सर? ए होशियार चंद के हमरा सपोर्ट करे के है, हेतै सर? ओकर नंबर हमरा भेज दिअ, हम कांटेक्ट कऽ लै छी। जी सर, नमस्ते। कतऽ बाल विवाह होई, उ भी एहि गाँव में? हमरा होशियार चंद के फोन करऽ पड़तै। ए आब सब किछु ओरियान पोरियान भऽ गेलै, आब गरीब माथा हलुक बुझाइया, नहीं तऽ बाप रे बाप, सोझे बुझाइ छै टेंशने टेंशन माथामे। ए तोर माथा हल्लुक भऽ गेल, आब कोनो टेंशन नहीं। हाँ। आब कथी के टेंशन, सब कुछ भऽ गेलै। रथ आ डीजे के? रे सब श्री रथ कहिए लेने छी तऽ डीजे कोन जरूरी रहतै रे? डीजे केला करा पड़तै ओते खर्चा? हाँ देख, तू कहल 10 दिन पहले नहीं ला डीजे, तो हम नहीं लेली, लेकिन कम से कम 2 दिन पहले तो डीजे चाहिए ना, गिटार और केना नाचते हैं। तू बात सुने बा हमरा? रे सौसी गइला ओते खर्चा तो क्या कुछ गरीब रुपया बच जत तो लेकर दोसर बेगरता करब। हमरा कोनो जरूरी नहीं, कम से कम 10 टा स्कॉर्पियो चाहिए, बुझला ना? नहीं दे हो दे भी तू हम कहलिए तू कट्ठा के दो उखड़ा दे खेत कीन ले आब, लेकिन तू नहीं बचा दे भी हेले नहीं बचा कत मर कर ल जबा लोग जमा के बियाह लोग कदी देखिनो ग्रुप जमा के बियाह में 12 12 पैसा नहीं हेतै। एकटा कह देलियै ने रथ भऽ गेलै आ दूटा दूटा ट्रैक्टर से कह देलै एकटा जीप नहीं होते हमरा बुते बियाह कर जा रथ करबे करबी। कथी जिंदगी में कोनो चीज निशाने नहीं लिए पड़लै। चल चल सार घरे चल फट जा चल चल घरे तब बतियाइ। एक्शन। हाँ यानी कता देखियो ना लोकेशन अनुसार इहे घर होबा के चाही, बुझली मैडम? ई घर? हाँ इहे घर होबा के चाही। एक्शन। ई तो उसकरवा भैया के घर है, उसकरवा भैया के घर में बाल विवाह। जी जी सर नमस्ते सर। जी सर कल जाना बाल विवाह होई है कता सर? ए होशियार चंद के हमरा सपोर्ट करे के है हेतै सर, ओकर नंबर हमरा भेज दिया, हम कांटेक्ट कर लै छियै। जी सर नमस्ते। कत बाल विवाह होई है उ भी एहि गांव में, हमरा होशियार चंद के फोन करे पड़तै। ए आब सब कुछ ओरियान पोरियान भऽ गेलै, आब गरीब माथा हल्लुक बुझाइया। ये जब बाप रे बाप जे बुझाइ छै टेंशने टेंशन माथा में। ए तोर माथा हल्लुक भऽ गेल, आब कोनो टेंशन नहीं। हां आब कथी के टेंशन, सब कुछ भऽ गेलै। रथ आ डीजे के रे सब श्री रथ कहिए लेने छी त डीजे कोन जरूरी रहते रे? डीजे केला करा पति ओते खर्चा। हां देख तू कहल 10 दिन पहले नहीं ला डीजे त हम नहीं लेली, लेकिन कम से कम 2 दिन पहले तो डीजे चाहिए ना, गिटार और केना नाचतै। हां तू बात सुने बा हमरा। रे सब श्री कहिना ओते खर्चा तो क्या कुछ गरीब रुपया बच जत तो लेकर दोसर बेगरता करब। हमरा कोनो जरूरी नहीं, कम से कम 10 टा स्कॉर्पियो चाहिए, बुझला ना? नहीं दे हो दे भी तू हम कहलिए तू कट्ठा के दो उखड़ा दे खेत कीन ले आब, लेकिन तू नहीं बचा दे भी हेले नहीं बचा कत मर कर ल जबा लोग जमा के बियाह लोग कदी देखिनो ग्रुप जमा के बियाह में 12 12 पैसा नहीं हेतै। एकटा कह देलियै ने रथ भऽ गेलै आ दूटा दूटा ट्रैक्टर से कह देलै एकटा जीप नहीं होते हमरा बुते बियाह कर जा रथ करबे करबी। कथी जिंदगी में कोनो चीज निशाने नहीं लिए पड़लै। चल चल सार घरे चल फट जा चल चल घरे तब बतियाइ छी। हाँ यानी कता देखियो ना लोकेशन अनुसार इहे घर होबा के चाही, बुझली मैडम? ई घर? हाँ इहे घर होबा के चाही। ई तो उसकरवा भैया के घर है, उसकरवा भैया के घर में बाल विवाह। हाँ मैडम आओ ना, इहे घर है, आओ ना आओ। ओ असगरवा जी, असगरवा जी, ओ असगरवा जी, बाहर निकलू जल्दी। मैडम बड़ा टेंशन भ गेल है की? टेंशन वाला बातें है कि बाल विवाह कहिया कथी भऽ गेलै? पुलिस आयल है, हमरे भोसी हो जाए। बहन कितना रहे तू जाना तेरा पकड़ तो पुलिस तो तू ये चैप्टर में छोड़ दे तो हम बाबा जी पकड़ दे तो हम लोग सोच रहे पूरी बात फंसे के पर बात तू जेल में रहो तो थोड़ा छुड़ाई ले, हम चल जाऊं तो थोड़ी ना छुड़ा मुझे छुड़ाई हो बाबा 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 कते लेट लगा रहा है ये सब। भैया अभी तेरा लिया हमारा बात में धरो। हजूर नमस्कार। नमस्कार नमस्कार। कहली है जी अहाँ के घर में बाल विवाह भऽ रहल है? बाल विवाह नहीं, हमर बहन एते बड़का है। अरे भैया वो दिन जे हम आलियो पूछलियो मनीषा केना पढ़ाई लिखाई तो तू सब कथी कहला बड़ निमन से पढ़े रे, आ ई चोरा के बाल विवाह करे छ आय गांव में तो उठा होले। अरे बौआ बियाह शादी करे वाला भऽ गेलै बौआ, तै दुआरे केना बियाह शादी करे वाला भऽ गेलै 10-15 साल के बच्चा। गई गई बौआ सोचली कि 10-15 साल के भऽ गेलै, शादी विवाह कऽ देबी, अपन घर चलि जेती। देखबे कर छी गाँव घर में केहन केहन रंग के हवा बहैत रहै छै, ओहि दुआरे। तू हमरा एगो बात के जवाब दे, तू ओहि बच्चा के बियाह कऽ के जिंदगी बर्बाद करऽ चाहै छह? जिंदगी बर्बाद करके जिंदगी समझ के अपना घर जेतै ना। अपन जिंदगी सवार जा, जेल में चक्की बाबा, जेल में ले जेबै के बौआ, जेल में ले जेबै हजूर। सुनू सुनू, अहाँ बियाह करब कि जेल में जायब से कहू, फटाक दे आंसर दिअ। यौ बहुते खर्चा कऽ लेने, 4 लाख रुपया लेने है नगद। मोटरसाइकिलो लेने यौ सर। केकरा पूछ के? हमरा सबके। अहाँ सबके पूछ के गांव में केकरो कानो कान खबर नहीं है। ये अचानक हमरा फोन आयल अभी ऑफिस में। यौ हजूर, ई बियाह कर दियौ, हम भी करबी केकरो बियाह। नहीं, ई कानूनन अपराध है, तू वैसा के कानून से गाड़ी नहीं बढ़ा की भैया। गे बुआ, तू तो हमरा टोला पड़ोसा के बहिन होबे, कल हमरा बहिन के जीवन बर्बाद कर दी, होय न दही बियाह बुआ, बहुते खर्चा कर दिया। और हम बर्बाद नहीं करै छियौ, ओकर जिंदगी सवार दै छियौ की तू सब बुझै नहीं छौ। अभी ओकर बियाह कर देबहो ना तो ओकर पूरा शरीर नाश भऽ जेतै। 1 रुपया भी आज देने है हजरिया काका, बड़ी चंडाल आदमी हो गया। तू गलती कैला ना, तोरा तू सोच रखी तो तू जेल काटब की तो तू बियाह करब। नहीं जेल कटबै, नहीं जेल कटबै, केना जेल काटब? अहाँ बोर्ड सब में लिखल देखे छी कि नहीं के कि बाल विवाह जिंदगी तबाह से लिखल है कि नहीं लिखल रहे छै? हम पढ़ल लिखल नहीं छी। पढ़ल लिखल नहीं छी, ऐ? ई है पढ़ल लिखल। हम पढ़ल छी। कल 4 क्लास पढ़ल छी। हाँ, हमर बात पहले सुनू, अहाँ सब अपने में नहीं डिस्कस करू। अगर अहाँ बच्चा के बाल विवाह करबै ने तो अहाँ के बच्चा के बच्चे में अगर बच्चा हेतै तो ओकर शारीरिक कष्ट हेतै, ओ बच्चा के न शरीर बढ़तै न मानसिक स्थिति तेज रहतै ओकर। अहाँ सब ओकरा बाल विवाह करके जिंदगी के पूरा बर्बाद कर रहल छियै। हम तो सोचलिए कि हम बहिन के बियाह के जीवन उजागर भऽ जेतै, अपना घर दुआर जेतै। तू जखने ओकर बियाह करै छै ना तो 3 साल के जेल जाय काटा पड़तौ आ 30,000 जुर्माना से आब। हाँ। कते दिन में बियाह करबी हुजूर? 20 साल के बाद। आ 20 साल से पहले जे देखै छी कते लड़का लड़की भाग जाय, ओकर कोनो कानून नहीं बनल। कानून बनल है लेकिन हाथे नहीं लगी लड़का लड़की। हाँ, उहो आदमी सब पकड़ाय छै ने तो ओकरो सबके जेल काटऽ पड़ै छै। बर्बाद भऽ जाय, बहुते खर्चा भऽ जाय, के संभाल नहीं है। से हम नहीं जानै छियै आ कानून नहीं जानै छै। अगर अहाँके सही सोच हवे ने तो ई बियाह रोकू, नहीं तो हमरा साथे जेल चलू। रोकि देलियै। हाँ। बेटा वाला के फोन करू। बेटा वाला के मना कर दो, हम सब अखनी जाइ छियै। लवली बौआ, हम सब बियाह शादी नहीं करब, ई बात अही ले छोड़ दै छी हम सब। अभी बेटा वाला के फोन न लगै छै। हम ई बात तऽ छोड़ दै छियौ, दोसर चौकी में नहीं कहब तो तू सब ई बियाह रोक। रोकि देलियै, रोकि देलियै। मैडम, कोनो चीज के कुछो होतै तऽ तुरंत हमरा इन्फॉर्मेशन करब अहाँ। चलू चलू। लगलै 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 लगलै। हेलो हेलो, यौ यौ, अब ई बियाह तियाह नहीं होय। हाँ, हम बेटी वाला भऽ के बजै छी। नहीं सुनू, हमरा एते दिन बुद्धि नहीं चलै, बुद्धि खुजि गेल। कहै छी बाल विवाह या जीवन तबाह। हम अपना बहिन के बच्चे में विवाह नहीं करबे। एते बुद्धि, एते बुद्धि हमरे गांव के जे होती अड़ोसी पड़ोसी बहिन होते, उसी भी आई हुए हमरा जानकारी देलक। जे हमर ढोआ लेने छी फिरता कऽ जे हमर ढोआ लेने छी दहेज वाला से चुपचाप भला आदमी के काम है त पैसा फिरता कर दू। अरे एकदम 4 गो पुलिस के लके आबै छी ट्रैक्टर पर। हाँ, यहू के पकड़त जी होते त जही बैंक से पठेने छी वही बैंक से हमरा पठा दू। खिस्सा खत्म। हाँ, वही आ रही, हम आ रही। हाँ हाँ होते। अब नमस्कार नहीं करू, कह देलियै। भले कह देलियै, चलू भले अपना सब सुनू ना, से बचि ये सामान सब है ना फिरता साज में वाला, औरो सामान भऽ जेतै फिरता साज के जेतै। आ कनिका मेरे कते घंटा लागि गेल होतै, दीदारा बचा लेला हमरो हमरा बहिनो के जीवन। सारी चोख होइ छै के ईटा पर भोत होइ छै, पते न चलैया। तोरे तोरी के ई टेंगारी की कथी सारे से तो कुछो न कटती, मुर्गो न कटती होता है। उठने तो वाली अरे ए चिल्लाइत रहै छी कैला गला फाड़ि फाड़ि के ये। देखी तो अपना गर्दन पर मार के ई चोख हो चुकी भोत। ला ला कनी हमर गर्दन करू त गे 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 बुधियारी लाल बुझे धरू। तो अपने में चेक कर दिए। कहाँ ये हम अपनो में चेक कर सकै छी ना। अच्छा ले तो ले, तोरे बात हम बुझ गेलियो। ए यारे बैठल यस करो कैले गे। चलो ना हमरा कनी गाछी पानि देब। हाँ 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 हाँ, हमर घर में जेना रोड पर बिकाइत रहे, चलो ना गाछी पानि दे, सस्ते सुविधा है। हम ढौआ देबै ना। हम रुपैया लेब, ढौआ नहीं लेब। उहे रुपैया देब अहाँ तऽ आरो ये बात मजाक करू। उठू ना, काम आयल तऽ बैठले रहि जाइ हम छी। तऽ उठबी के? जेना बुझाइए गड़ि जाइ तऽ जइए से अहाँके दोसर के कहू। पहिने मालिक से ऑर्डर लिब ना। कते रुपैआ देबै रोज के? कते दोसर मिस्त्री ले 200-300 टका। जा जाओ दीदी, वो हमरा करवा लेब। हमर घर वाला 600 पे जाते मंदिर है तऽ लऽ जाओ, नहीं मंदिर है तऽ घरे में बैठ। 200-300 में तऽ हम टेंगारी तऽ छुइबे नहि करै छी, अहाँ कहै छी ई की बात करबै? ई बात निमनो से अहाँ कहि सकै छियै छना वाली जेना केना चढ़ि कऽ बजै छी। तोरा चढ़ के बजै छी, हम छोड़े लोन वहाँ हम कथी करू? हँ ठीक है, देब हम 600, 600 कथी अहाँ 700 लऽ लेब हमरा से। चलू। मंजूर। मंजूर। जाइए। अच्छा, हमरा 100 रुपया बुझबै तऽ हम दाने कऽ देली। हे हे हे, भिखारी हम सब नहीं छी तऽ छोड़ि दियौ, दान हम सब नहीं लै छी। चल जा, चल। काम के बात अहाँके बोलही नहि अबैया। केना हम भिखारी दान के बाद अहाँके कऽ देलियै। हाँ चलू ना, 700 अहाँ लेब, मने 100। मेहनत के पैसा लै छी, 700 रुपया लेब। चलू ना, गाछी पानि देबऽ तऽ बात नहि बनाबै लए। चलू। कथी के गाछी है? हे भगवान, कुछो के गाछी अहाँके पागल। हे, कुछो के गाछी? अब अहाँ लोहा के गाछी रोपि के कभी पंगा के तऽ कभी पानि देबै। अहाँके बाप देखने है लोहा के गाछी? हमर बाप नहीं देखने है, धनी के बनी के बाप देखने है। हमर बाप मदर नहीं देखले। जाओ ना। नहीं तऽ कथी के गाछी थुर थुर के फेंक देबै। हे रुकू, हम कहै छी छोड़ दियै अहाँ घर में नहीं देखम हे तऽ। हे, सुनू ना, हे ना जाओ ना, जियो ना करिए बात। तऽ चलू ने, आब कहै छियै तऽ हम चलि जाइ छी। चलू। चलू। जल्दी पानि दे, भाव खाइ छी। कोन खेत में है? कोरहीबा के गाछी पागे के तऽ कोनो गाछे ना पंगबतै, जेना बुझाइए आदमी के पंगबतै। ओ पहिले हमरा बैठे लग। रे बुआ रे, रुक चल। हे अरे, बड़ी खान से खेली लिखल छै पूरा अमल जोर करने एक जुमला थे, एक जुम एक जुमला थे। भद्रा जी खैनी हमरा लगता तो से ले हो हैं अपने हम काम धंधा तो ऐसी सार सब पैसा नहीं दैया टाइम पर जे थैनी था हम टाइम पर बोल आई बोल में टाइम पर धनी नहीं चलिया साल हदेबे नहीं चल हम केना केना ते हम ना ना से जाल हम हद ली जा। भेली भेली, बंद कर, बंद कर, बंद कर। ओ बात बजे वाला है। तो चाची कहीं सुन, बुझली, गाम घर में सार सब सही में काम करबैत रहै छै ने, बाबा कहलक बुझली, आ काम जखन जे निकल जाए ने तऽ बाप रे बाप, जन के कोनो बोझ नहीं ने दे। ए तने जाने थाल के एके माह के दार नहीं दाहे थाल के हमर फेरो एले तपेट में पा देबे हम। हाँ से तऽ है, एके माहे थोड़ी ने जात में। हम तऽ कहै छी ना कर, गाम घर के काम धंधा के छोड़ कथी छै, बाप गोटा निकल ना पंजाब। नहीं हो, हम नहीं देबो पानि दब थाल पानि दब में एते तो तोर आँच वाला मर्दबा रहे हमरा धरो लागल रहत हम छुटका लेब। आ कहानी हमरा थोड़ा मिलल गो एते तो तोर पदरी रहे रथनी मर्दबा थब हम मोत ये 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 सब श्री कहा के अच्छा होइ छै बुझली, बोले का कल्चर ओकरा सोसाइटी होते बोले सब के मुड़ी पर देखबी रहते पाग। ओ ओ तो पाद ल देबे नियो। रे पाद रे रे, पाग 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 पगड़ी। ओ उहे तो हम उतारियो पदरी अनो आ ई दाल में कथी ल देने रही तपला दार लगत रहे है दाढ़ी और उधिए तेने एक ल रहते बुझली, एहि दुआरे गड्ढा ढार मुड़ी पर। अपना दाम में तगा तू एना तेना रहे है। छोड़ दे, अपन गाम में नहीं कहै छै कथी ओकरा सबके ओहो चले है, अपना के नहीं चले वो। दूर हम नहीं देबो ओनहर महा सार ओनहर महा तोरो रहे पॉकेट काट ले है। अच्छा ठीक है, गामे में काम करबे। हम गामे में काम करब। हम अपन बन के काम छी बका। हां सब चीज को दिया दिमाग खराब कर रहथिन ना, पाय समय पर नहीं दिया। कथी भेल छल पूरा? कहली या जे ओहि दिन हमर घर वाला काम केने रहे से पैसा दो ना, दो पैसा। हाँ अहाँ भंगिया के दिया, अहाँ के नहीं पूछल है? यही दीदी, हम भंगिया नहीं छियै। अहाँ के गाछ कटल तऽ हमर घर वाला के हाथो में भीड़ पड़ि गेल आ नून तेल घटल ओहि लागी ढोआ दऽ दू ने, इलाजो करवा देबै। हे भऽ गेल, बंद करियै अपन कहानी अहाँ। आइ कथी के ढोआ दुइया? काम केने तऽ के घर वाला जे काम केलक कि ना, ओहि के बाद तू अपन चीज लऽ गेल है। कहाँ कुछो घर में लेलकै या तऽ हाथ केना के टूटल हाथ? हाथ अहाँके गाछ पर से गिर गेलै ना। नहि कहू ने केना के केना के ओकरा हम ऑफर देलियै कि तऽ 700 रुपया के काम करू कि तऽ एगो कनखी पर तऽ अहाँके घर वाला एक्सेप्ट केलक कनखी। हाँ तऽ सुनू कहै छी हम कनखी एक्सेप्ट केलक तऽ हमरा कहलकै बहुनी कऽ दू, तऽ हम एना कऽ कनखी मारि देलियै कि ले बदला में गिरा सीधे हाथ तोड़ि देलकै। गमाय गमाय आइए दीदी, लाज शरम कोनो कतर में नहीं लगैया। हे हमरा लाज कथी के, तोरा संगे लाज नहीं हाँ। हम तऽ बुझै छी मरद पुरुष के कुछो कहबै तऽ ओ मानि जेतै, लेकिन अहाँके शरम कतर के? तऽ हमहूँ ओकर भौजी छी कि नहि? देवर भौजी में ओते नाम नहि मोटा के चलै। देखियो देखियो दीदी, ई सब अहाँ सबके बात है, हमर घर वाला ताते के रोज कमाइए नहीं कमाइले है हमर 2 पैसा। देलियौ गिन कऽ देलियौ 700 रुपैआ लऽ ले चाटि ले सीधे। आइए अहाँ ये ना काका लोक सबसे काम करबाबी ठकला फुसला कऽ। हम नहि करबाबै छी, हम तऽ ओकरा ऑफर अहाँ के हम जहिया कहै छी बियाह शादी करू, अहाँ केना नाक मुकुर करै छी? ई चीज इम्पॉसिबल है, तऽ कैला हम कहू? हमर बाबू हमरा घरमे एते दुलार प्यार करै हे, हम एक बेर अपना बाबू के कहलहुँ हमरा बियाह करऽ के है, हमर बाबू कहै छै बेटा बियाह कही। यौ एगो बात हम कहू, हमहूँ अपना बाबूजी के बड़ दुलारू बेटी छी, बुझलियै? तऽ हमर बाबूजी के ई कदापि नहि पसंद कि ओकर बेटी कोनो गैर छड़ा जरे चलि जाय बियाह कऽ के। तुम हम पे मरते हो, हम तुझ पे मरते हैं, हम अपनी मोहब्बत का ऐलान करते हैं। ये ई सपना ना जब तक पूरा नहीं होत तब तक हमर बाबूजी अपना दुनू कोई के लगी मानते नहीं, अपना दुनू को मोहब्बत के ऐलान अभी नहीं होते तहन। ए लवली, हम तुझसे मोहब्बत करते हैं कि हम तुझसे मोहब्बत करते हैं, इसीलिए तुझसे डरते हैं, वरना किसी की बाप की इतनी हिम्मत नहीं जो हमारे तुम्हारे प्यार के बीच में रुकावट बने। बनल है कि बाबूजी नहीं बनल है रुकावट, सबसे बड़का रुकावट। ये खाली हर बात में बाबूजी बाबूजी बाबूजी, बहुत जरूरी बाबूजी के बीच में लागल के हैं, अपना दोनों नहीं तो फ्रैंकली बात कर सके छी ना। किसी के बनाए तो हम बात नहीं बोला, सब बियाह करब वहीं से करब। आपसे बाबूजी के साइड लगाओ, अपना दुनू रोमांटिक बात सब करू, हैं? चलो, सब कभी बुझली ना, हैं? चलो ना। देखिए तेरे बीच में बाबूजी नहीं आना चाहिए। नहीं, चल। अच्छा, निगाह। केना कानै छी? बाबू के बात से अहाँके दुख लागैया? हम बुझै छी पुरान है, सब दिन से घर में एतने बजैत रहे। ओ बात कहू तऽ हमरा भैया भौजी के जते जुड़ले से तऽ अहाँ सबके देबे कैलक। हाँ तब केला बाबूजी ना भौजी, अहाँ सबके तऽ मालूम रहे कि हम सब बड़ गरीब छी। हे अहाँ बाबू के बात से मन नहीं दुखाओ, बाबू हबे करे दरहेज के लोभी आदमी, ओकरा कतबो समझेली कतबो कुछ कैली बात नहीं मानी, ओनाहिते बकर बकर बजैत रहते। नहीं दुखाया, लेकिन बाबूजी ना भौजी ना तऽ डर होई। अहाँके साथ हम छी ना, अहाँके कोनो तकलीफ नहीं होइया। तू बाबा हमरा के देख छी भैया जे बजे तो भैया अहींके सपोर्ट में बजे ना, भैया है ना, भैया हमरा बजे ना, बस भैया बोलू पानी के अहाँके कोनो चीज के तकलीफ नहीं आता हमरा घर में। ये हमरा भौजी के बड़ी याद होगी, एक बेर बात करा दू। कहू कहू नहीं बौआ। आज हमरा के दुलार प्यार जे करै छियै, मारू मुँह चिरा के ओकरा पीते लहरले ओइसे हमरा कोन मतलब से कहू त ओकरा जब हम गलती से चलि अयली कथी कहै छी रुपचान। हम तऽ अहाँके जे दिन देखली ना ओहि दिन अहाँके प्यार में एते ने डूबि गेली, एते ने डूबि गेली कि ओकर मुँहे ने देखाइए। भौजी हम कते सुन्दर छियै। ये बौआ कथी कहै छी, रहै तऽ छी हम कड़कवा लग, लेकिन हमरा आँखि के अगाड़ी में अहीं के चेहरा रहैया। लेकिन भौजी जे कहियौ आब धीरे धीरे जागे लागल बौआ, कड़कवा के तऽ गोली मारू, कड़कवा अपन कतऽ रहौ, अपना दुनू अपन एहने रहब, अहाँके गोर हम जाय देब, अहाँ हमरा लगे निमन निमन खाय लए लाबि देब। हम ओकरा कोइला कहलियै बौआ हमरा कोनो पागल कुत्ता कहि देलै। हाँ ओहन सब मिलतै तब कड़कवा के देखल जेतै। बौआ सुनू ने बौआ, हे बेसी लेट नहि करब, अहाँके जे तब मुँह नाच खेल के कारण चलि जाइ, अहिए रहितै तऽ नहि होइतै, कनि गपास्टिक करिती। ओ आब साँझमे तऽ अइबे करतै ने, ई कड़कवा के तऽ मुँह देखऽ के नहि मन होइया।